कौन नहीं नहाया है? हम नहीं नहाया है। किसको क्या उखाड़ना है उखाड़ लो। अरे छोड़ रे। Oh, no, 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 no. No, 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 no. जे अपना आरके बुझी फांसी पर चढ़ा दे, अगर बुझि जेतै तऽ छोड़तै नहि गाँव आ कहतै ई आओर मारलक हन, ठंड के समय मे छै अपना आरके तऽ बुझी फांसी नहि भए जाओ। फांसी जे हेतै जेले नहि जेबै, एक दू साल जेले मे रहबै, कोनो बात नहि छै। एक दू साल जेले? हँ। ओ बा, हमरा तऽ जेल मे हम कहियो गेलियो नहि, हमरा तऽ बुझी बड डर होइ छौ जेल आ से। नहि तऽ भागि चल ने दिल्ली पंजाब दुनू आदमी। हौ, पंजाब मे एगो हमर दोस्त रहै छलै रौ। के? उ ओकर बेटा रहै छलै रौ ओहि टोल के, तेना त्रिभुवना के बेटा रौ। अरे तऽ चल ने ओते भागि जेबै दुनू आदमी। ओहो दिक्कत छै। हँ, ई हेतै। ओ छौड़ा से हम फोन पर बात करै छियै, नंबर हमरा रहै, कहबै दोस्त रे हमरा एना एना बात भए गेलो गाँवमे, छौड़ाके लहेलियै तऽ एना एना बात भऽ गेलै, तऽ आब ओ छौड़ा मरि गेलै, हमरा पर कनि खे तेना केस केस आर होइवला छै, दबाव आबैवला छै, एहि दुआरेसँ तऽ अपना आरके ओएह छौड़ा लग भागि जेबै। तऽ चल ने, 2-4 सौ टका तऽ जेब मे हेबो है हमरा पास। आ चलि जेबै। हमरा पास जे नहि छै, बिल्कुल एको रुपैआ नहि तऽ छै। इएह मे भऽ जेतै, एक आदमी बिना टिकटो के चलि जेबै लटक फटक के। जी टीटी एतै तखन अथी मे घुसि जायब दुनू आदमी। कथी मे? ओ डिब्बा मे, ओ अथी नहि। लेटिंग वाला, लेटिंग वाला। हँ, हँ, ओएह मे।